दू प्रदेश सभा में नाम आ राजधानी के विषय में परामर्श समाप्त भेल छै। शुक्र दिन परामर्श समाप्त भेला बाद प्रस्ताव सब ऊपर संशोधन देबऽ चाहऽ वाला सांसद सबके 72 घंटा के समय देल गेल छै। ई समय अवधि सोम दिन समाप्त भऽ रहल छै। नाम आ राजधानी संबंधी प्रस्ताव ऊपर आओर परामर्श के लेल समिति में भेज कऽ सहमति के प्रयास कयल जायत। समिति में सेहो सहमति नहि जुटला पर मतदान में लऽ जा कऽ एहि बेर नाम आ राजधानी देबाक सांसद सभक दावी अछि। ओ सब अपन सबके कार्यकाल आब एक बरस मात्रे बाकी रहला सँ अंतिमे में किया नहि होइक, प्रदेशवासी के नाम आ राजधानी दऽ कऽ नीक संदेश देल जेबाक बताबि रहल छै। लगता है हम लोग अपने कार्यकाल के अंतो अंत की ओर है और हमें बड़ा गंभीरता के साथ अपने शब्द को, अपने समय को आज जनता के समक्ष जिम्मेदार होकर प्रस्तुत करने का आदेश मिली है। 4 साल पूरा कह के जब हम सब 5वां साल में प्रवेश के लिए हैं, लेकिन दुख के बात ई छै कि आइ तक न राजधानी के टुंगो लागले हैं, न प्रदेश के नामांकन के टुंगो लागले हैं। कुछ देर सबसे बेसी दुख के बात ई छै, एकटा कहावत छै कि देर आए दुरुस्त आए। ई सत्ता पक्ष हम बात कहै छियै, देर आए दुरुस्त आए, देर तो अवश्य आए, लेकिन दुरुस्त जब तक नामांकन या राजधानी नहीं होगा तब तक नहीं कहेंगे दुरुस्त आए या नहीं आए। जे आइ जे विषय पर हमसब छलफल कर रहल छी, ई विषय हमरा सबके एते महत्वपूर्ण है जे हमसब बिहान के दिन में इतिहास में नाम लिखेतै जे ई प्रदेश सभा उ काम कलै जे काम के लेल बहुत सारा हमर बेटा, हमर भाई, हमर समाज के जे योद्धा सब रहै ओ सब अपन जान गमौलै और ओकर नाम हमसब, ओकर सपना हमसब पूरा करैके लेल एहितर उपस्थित छी और ई मौका हमरा सबके मिलल है और एहि मौका से अगर हमसब चूक जायब तऽ बिहान हमसब जवाब देबै कि इहो सोचैके विषय छै। प्रदेश राजधानी के विषय में परसा जिला के सांसद सब छोड़ कऽ बाकी सब दल के सब सांसद जनकपुर धाम पर सहमत देखल गेल छै। यथास्थिति में वोटिंग भेलो पर जनकपुर धाम सहज रूप से पास भऽ जायत, मुदा प्रदेशक नाम पर अखन किछु नहि कहल जा सकैए। प्रदेश सभा में प्रदेशक नामाकरण के लेल जसपा, लोसपा आ नेकपा माओवादी केंद्र सँ मधेश प्रदेश, नेकपा एमाले आ नेकपा समाजवादी पार्टी सँ जानकी प्रदेश आ नेपाली कांग्रेस सँ मिथिला भोजपुरा प्रस्ताव कयल गेल छै। मुदा नेपाली कांग्रेसे के परसा सँ प्रतिनिधित्व करऽवला 4 सांसद राजेश्वर प्रसाद शाह, ओम प्रकाश शर्मा, शंकर चौधरी आ असिया देवी थरुनी मध्य मधेश प्रदेश नाम प्रस्ताव कयने छै। प्रदेश सभा के गणित। प्रदेश 2 प्रदेश सभा में अखन 104 गोटे सांसद छै। नाम आ राजधानी तोकबाक लेल 2/3 पहुंचल जेबाक संवैधानिक व्यवस्था छै। एहि हिसाब सँ नाम आ राजधानी संबंधी कोनो प्रस्ताव पास करऽ 104 के 2/3 अर्थात 70 मत आवश्यक पड़त। प्रदेश सभा के गणितक बात कयल जाय तऽ सबसँ बेसी सीट जनता समाजवादी पार्टी के 38 रहल छै। तहिना नेपाली कांग्रेस के 19, लोकतांत्रिक समाजवादी पार्टी के 16, नेकपा समाजवादी पार्टी के 13, नेकपा एमाले आ नेकपा माओवादी केंद्र के 8-8 तथा रिजवान अंसारी नेतृत्व के पार्टी नेपाल संघीय समाजवादी पार्टी के 1 सीट रहल छै। जसपा सँ प्रतिनिधित्व करऽवला सभामुख के निर्णायक वोटिंग राइट मात्र भेला सँ एहिमे हिसाब नहि कयल गेल छै। मधेश प्रदेशक गणित। नामक विषय में प्रस्ताव सब जाय अनुसार आयल छै ओहि के आधार में बात कयल जाय तऽ मधेश प्रदेश में जसपा, लोसपा, माओवादी आ नेपाल संघीय समाजवादी पार्टी समेत कऽ कऽ कुल 63 मत पहुँचै छै। वोटिंग में गेला पर मधेश प्रदेश पास करऽ 7 मत मात्र आओर आवश्यक पड़त। मधेश प्रदेशक लेल आओर कोनो एकटा दल मात्र सहयोग केला पर सेहो ई नाम पारित भऽ जायत। जानकी प्रदेशक गणित। जानकी प्रदेशक प्रस्ताव 13 सदस्य संख्या वाला नेकपा समाजवादी पार्टी आ 8 सदस्य संख्या वाला नेकपा एमाले से आयल छै। ई दुनू के जोड़ला पर जानकी प्रदेश में 21 मत मात्र पहुँचे छै। अर्थात ई दुनू दल के 2/3 70 पहुँचाबऽ आओर 49 मत चाही। एकर लेल आओर दलक समर्थन आवश्यक पड़त। जानकी पर आओर दल के मनाबऽ नेकपा समाजवादी आ एमाले के ओतेक सहज नहि हैत। मिथिला भोजपुरा के गणित। मिथिला भोजपुरा 19 सीट वाला नेपाली कांग्रेसक प्रस्ताव छै, मुदा नामक विषय में कांग्रेस 2 फाँक छै। परसा के 4 गोटे सांसद मध्य मधेश कहि कऽ अलगे प्रस्ताव पेश केलासँ मिथिला भोजपुरा समर्थित सांसद के संख्या 15 मात्र रहल छै। एहि हिसाबसँ ई प्रस्ताव पास कराबऽ 55 मत आओर आवश्यक पड़त। एकर लेल कांग्रेस के आओर दल के साथ चाही, जे अतेक सहज नहि छै। मध्य मधेशक गणित। नेपाली कांग्रेसक परसा जिला के सांसद राजेश्वर प्रसाद शाह सहित 4 गोटे सांसद मात्र मध्य मधेश प्रस्ताव केने छै। एहि प्रस्ताव में प्रत्यक्ष रूप से 4 गोटे सांसद रहलो पर जसपा के विक्की यादव सेहो एहि पर पहिनहि से समर्थन जनबैत आयल छै। एहि हिसाब से देखल जाय तऽ मध्य मधेश संबंधी प्रस्ताव पास कर और 65 मत आवश्यक पड़त। आंकड़ा के देखला पर ई प्रस्ताव पास कराबऽ सबसँ बेसी मुश्किल देखल गेल छै। एना कऽ देखल जाय तऽ यथास्थिति में बिना सहमति जुटौने वोटिंग में गेला पर एहि बेर सेहो नाम संबंधी कोनो प्रस्ताव पास नहि हैत, या कही 2076 साल चैत 4 गते भेल मतदान जकाँ सब प्रस्ताव फेल भऽ जायत। 2 साल पहिने नाम आ राजधानी पर 7टा प्रस्ताव पेश भेल छल, मुदा 7 प्रस्ताव फेल भऽ गेल छल। तें एहि बेर यथास्थिति में वोटिंग नहि बल्कि सहमति जुटा कऽ 2 नम्बरी प्रदेशक टैग हटौनाइ आवश्यक छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।